दुनू स्कॉर्पियो कहाँ छै? हाँ मुखिया जी से पूछो मुखिया जी, स्कॉर्पियो कहाँ छै? स्कॉर्पियो, स्कॉर्पियो ई तऽ तीने गो टांग छै एमे। एकरा हम यार स्कॉर्पियो कहै छियै। ई कोन नया मॉडल स्कॉर्पियो छै की? तब की अबरिये निकलल है। चलो तब चलो यहाँ बैठो। से छै? हाँ हाँ, यहाँ से जाना छै, जल्दी चलो। चलिए। चलो। बैठिए बैठिए। बैठो बैठो। ए ड्राइवर, कतना देर में तू पहुंचा देबे? पैसा आर कते लेबै मुखिया जी? पैसा की अपने टेम्पू छै, दाम देबै 150 चालीस। ठीक है। पंचायती अपने तरफ है के चाहिए, अपने तरफ फैसला रहे के चाहिए। हाँ तऽ कोई बात नहीं। आ घूस में कुछ लेबो आर करबै? घूस में की देबै? जे अहाँके मन है पूजा देबै। नहि कहबै तब ने। नहि नहि। एते दिन से जीते नहि लू, फैसला अपने तरफ है के चाहिए। कोई बात नहीं, भए गेलै फैसला। चलिए। चल। उधरो उधरो। चलो ओकरा घर पर। कोन घर छियै रे? समधी जी कने गेलियै यौ? चुचुनर समधी जी। बैठो। बैठो बैठो। मुखिया जी बैठिए आप यहाँ पे। कोई नहीं। बैठिए, बैठिए बैठिए बैठिए, आप सभी बैठिए। बैठिए समधी जी आप। केना केना भान छै? की भेलै? लड़ाइ झगड़ा केना भेलै से बतबू हमरा। धान काटे लए कहै छै जाय लए। अच्छा। एते दहेज दए के भेजलियै है धाने काटे लए। अच्छा हाँ यौ, केना भान छै बतबू। गरीब घर के छियै तऽ जेबे ने करतै धान उन काटै लए, बैठ के तऽ नहि खिया पिया सकै छियै। हाँ हाँ, इहो बात तऽ सहिए छै। आ बतबू, मारि पीट जे करबै तऽ एनामे हेतै? हूँ, केना हेतै बोलबू। अहाँके बेटा कतऽ गेल? ओकरा बोलबू। छी बेटा बकचोद रे, एना आते। रौ, अभी तक तोरा प्रणामो करै लए नहि आबैया? तब केना हाँ? प्रणाम करबै यौ? अच्छा, केहन दमाद खोजि के करि लेलियै? की करबै मुखिया जी, बकलोल जमाय मिल गेलै। अच्छा, अहाँके दमादके ई पता यऽ कि हमे 5 साल मुखियामे हारलियै, ओकर बाद जीतलियै? ना, से केना पता रहतै एकरा? बताइए। अच्छा हाँ, बतबू, केना लड़ाइ झगड़ा करै छियै, किया मारलियै दाय के, ई बतबू। की करबै मुखिया जी, अहाँ मुखिया जी नहि छियै? हाँ हाँ। मुखिया जी तऽ सब बात के जानै हेबै। सब बातके जानै छियै। गरीब छियै तऽ कहुना के कमा के खेबै ने यौ। अच्छा हाँ, सही बात छै। ओकरा कहलियै धान काटै लए चलू, तू हमरा गारि दए के 100 गारि देलकै, दादा और पुरखा के एक करि देलकै, से हमरा एक लाठी मार के भागि गेलै। अच्छा बतबू। गलती छै एहिमे, फैसला अहाँ खुनबू, केना केना हेतै देखियौ दुनूके विचार से। अच्छा, सही बात तऽ कहियै, गलती तऽ अहाँके बेटिएके यऽ। मुखिया जी, गलती हमरा बहिन के नहि छै, गलती उ सार के छै। ओकरा छोड़बै ना, ओकरा मारि देबै गोली। रे सार, तुरंते हिम्मत भऽ ए, रुक रुक रुक, मुखिया के सामने गोली देखेबी? नहि मुखिया जी, एकरा मारे के रहबै हम। चल, शांत हो। टपना मुश्किल भए जेतौ रे। अच्छा रुक रुक रुक, शांत रहो, बैठ बैठ। मुखिया जी छै ने? बोलू। आब देखू, एनामे लड़ाइ झगड़ामे नहि होइवला छै, घर दुआर नहि चलतै लड़ाइ झगड़ा से, ठीक ने? आब जे छै जे होइके रहै तऽ बुझलियै, मारि लेलकै तऽ आब वापस नहिए हेतै, ठीक ने? आब जे छै ने मिला जुला के माफी उफी मंगवा लियौ जे आइ दिन से एहन गलती नहि हेतै, ठीक ने? नहि मुखिया जी, ओ हमरा बहिन से माफी मांगतै तबे हम अथी करबै। अच्छा चलू, बहिन से की माफी मांगतै? एते आदमीके सामनेमे लेडीज से माफी मांगतै, ओ अहाँके नीक लागैया? अहाँ सब छियै, ओकर बाप छियै, भाय छियै, अहाँ सबसँ माफी मांगि लेलकै तऽ वएह बहुत भए गेलै। एतना 10 गो लोग छियै ने, ई सबके बीचमे माफी मांगतै तऽ नहि हेतै? ठीक छै, तऽ कहियो माफी मांगे ले तब। हमे सार सार से माफी मांगबै अल्लाह बला से? हाँ? देखियो मुखिया जी, केहन बात बोलै छै। रुकू, गलती के लिए तऽ अहाँके माफी मांगे पड़त, माफी तऽ दूर, अहाँके गौरव पकड़े पड़त। लाश गिरा देबै रसगुल्ला जना के कर। लाश ही हमर गिरा दे मुखिया जी, बताइयो ई अच्छा लाश गिरा अच्छा। दे। अच्छा, शांत रहू। चलू, की करबै? अहाँके लड़ाइ करैके मूड यऽ? ई बतबू। नहि, जे करबै करू यहाँ। हाँ तऽ चलू, माफी उफी मांगू अहाँ, जल्दी जल्दी। की करबै, गलती भए गेलै, माफ कर जादी से हम गलती ना हेतै। ठीक है, जहाँ दिन से जे हम गलती के सार कुट्टी कुट्टी काट के गंगा जी में बहा देबो। ठीके छै जो। ठीक छै, ठीक चिन्है छै, छी हमरा। ठीक छै। सबके हम गोर छुइ के प्रणाम करै छियै, जते लोग हमर वीडियो देखै छियै। हम ई वीडियो समाज तौर पर बनेलियै ताकि गाँव में ई तरह के मामला नहि हुए, और हमर सब्सक्राइब करियो और लाल घंटा के पीला कर दियो। धन्यवाद।